देखो पद्मिनिया के अखन तक झाड़ुए लगा रहल छै गे। आब कथी जे छै से तोरा कथी के गौरव छौ आ कथी के गुमान छौ जे एते बजे के तू उठै छीही? आँय, पहिले तऽ हमर बेटा रहे सोन सनक हीरा हमर बाबू, तऽ कही की जे अहाँके बेटाके हम कपड़ा लत्ता खींचऽ लगै छियै, तेल मालिश करऽ लगै छियै, ते एते बेर के जे छै से उठै छियै आ काममे फसल रहै छै। लेकिन आब के छौ गे? के छौ गे? सब काज तऽ करते छियै। गे कथी करै छी गे? आँय, कुहरि कुहरि कऽ करै छै। तोरा चलते हमर ओहन जे छै से बाबू हमर सोन सनक चकेट सनक हमर बेटा रहै जे चलि गेल, बुझले? ई कुहरनी तऽ हमरा भगवाने दऽ देलखिन जीवन भरके लेल। मांग के सिंदूर छिनेलखिन तऽ ये हमरा कुकी के सनेश दऽ देलखिन। गे मौगी, तोरा कुहरे के छौ तऽ नैहरा में जाके कुहर, लेकिन ई जे छै से कोई नहि तऽ एन्ने कुहरे छै, एन्ने कुहरे छै। घर के हमरा जे छै से तू सत्यानाश कर छै। हमरा बेटा के तऽ खैबे कैले, आब हमरा घर के सोहि देले में एहन कलमुही। छथिन मे कोनो अपना घर वाला के केना खा सकै छी? हमरा नसीब में इएह लिखल रहे, एतबे दिन के सुख एना नहीं बाजथिन तो बस। आहा, तोरा नसीब में लिखल रहो कि हम जे छै से चमचिकनी मौगी चमचिकनी जगती बोले छै। देखी ने पड़ोसी में जे अपना बेटा के ठाठ बास इलबाय सकल के कते सुंदर लक्ष्मीनिया पुतहु ओकरा घर में छै, आ हमरा घर में केहन हरा शंखनी अइले जे अबिते अबिते हमरा बेटा के 6 महीना नहि भेलै बियाह के आ खा गेलै ई गे हरा शंखनी। तरह से तरह बुझै छी हैं, तरह से तो सबके सोच लेबी तू। हिनू एगो औरत छै, कहै छी औरत से ज्यादा एक दूसर के भावना कोई नहीं समझ सकै छी। कहि देला हर इंसान के अपना पे दुख, सामने वाला के दुख अपना पे राख के सोचे के चाही। गे मसो मसिया गे विधवा, सबटा हम जे छै से समझ गेलियो, लेकिन सही हंसी खुशी से काम कर आ समय से खाना बना, समय से कपड़ा खींच आ समय से जे छै से हमरा तेल लगा, समझली? नहीं तो जब मुंह के बढ़िया से तोड़। चल लगा, चल लगा। ये दाय, ये दाय, आँय अखन तक झाड़ू लगा ले भेलै आ एतऽ तुरंत ना कथी तू रचै छी गे? आँय काल मुही, ई हरा शंखनी आब शोधे पर लागल हन। बढ़िया से तोरा मरम्मत कर दे, मुंह के बंद कर करब आ टोला मोहल्ला के सबके नहीं जगह, सब जान जाइया, सब मौगी सब ठोली मारैया, हमरा दूसैत रहैया, जेकि आज तक केकरो हिम्मत नहीं है कुछ बोले के, आ जहिया से तू अइले हन बियाह क तहिया से सब जे छै से बोलैया। मुंह के बंद कर। हमर कोन गलती में? ये दीदी ओकरा कथी करै छथिन? हैं, कथी देखियौ, करै तऽ छी? भगवान विपत्ति देलखिन आ तैयो ओकरा चूरै छथिन ऊपर से। हैं, चुप रह, अन्याय होइ छै। अन्याय होइ छै। बेटा हरेले हमारा दर्द होतै मौगी के। तऽ ओकरा नहि दर्द हेतै? कथी के दर्द होतै? सोहाग सिन्दूर हेर भगवान हेर लेलखिन, तऽ ओकरा नहि दर्द हेतै? गई, हैं? मौगी, तू ही मौगी के बोला के लेली। अच्छा, चुप कर, जाओ। उ कहला हमरा बोला कान से सुनत ना। हम पहिले ई कह गे कल मुही तू ले लिह ने मौके बोला क, त तू कहने रहे त हमरा अंगना के अरे चमचम करे वाली के आयल छलियन कोदार लका बेटा कनी हमर ताम ते तै दुआरे आयल छलै। ए, नहीं छोड़ा कोदार, जाओ दोसर अंगना मांग के लग। ए एहन अन्याय नहीं हुआ देबन। एक एहन अन्याय नहि होइ छै। भगवान दुख दऽ देलखिन कहत आ ई केना के मारे पीटे छथिन? हैं, कहाँ से बेटा के ज्यादा डरे दिया ने, हिनकर बेटा ज्यादा डरे दिया ने त लऽ के जाओ अपना अंगना, जाओ जाओ लऽ के जाओ अपना जाओ। अंगना। हैं? ई झाड़ू लगाबै ला अखन तक आब तऽ बज्जर भऽ गेलै। एहन अन्याय करथिन ई? आइ तऽ हम अन्याय करै छियै, हम बदमाश छियै, खराब छियै, तै पर दहरानी आ धाल छथिन एकदम गंगा के धोयल माजल, तऽ लऽ कऽ जाउ, लऽ जाउ। किया जेबै? किया एहि घरमे रहतै? तऽ नहि लऽ जेबै तऽ खबरदार, हमरा घर पे कोई खबरदार कोनो बात नहि बोलि सकै छी। कोनो बात नहि। एक बार नहि बोलबै, अगर बोलबै तऽ बहुत खराब बात भऽ जायत। तऽ केवाड़ी बंद कऽ लिअ, केवाड़ी बंद हैं? कऽ घरेमे मारि। केवाड़ी हम किया बंद करब? हम अपना अंगना घर मे छी कि हम गेलहुँ ने अहाँके अंगना घर घरमे। लबर लबर कर लाली हन के मौगी। करे ला एली हन मौगी मर्दाबा करे जा। ई बुढ़िया चंडाल छियै, चंडाल। चंडाल के नाव अगर कहली तऽ लऽ कऽ जाही तू। लऽ कऽ जाही तू, लऽ कऽ जाही तऽ कहली ना बियाह कहली नहि छी बियाह कऽ। जो बोले बेटो के खा गेलै, ओकरो खाइ पड़ला। बेटा के खाइ ला नहि। बेसी एक बेर हम बेटा खा गेली के, तू हमरा बेटा खा गेलै के डनिया ही। डनिया ही। तऽ तू खा गेली के। नहि ना, राक्षस हरा। राक्षस हरा शंख नहीं तही नहीं भाई काटनी ते भाई काटनी ते। नहि, अपने भाई काटनी छै। भाई मग चल। अपने सब जाइ छौ, हम तऽ जाइ छियौ। जो बर्तन माजि लेगो जल्दी। लेकिन तू जो तकर सोचिया हमरा की हेतौ आ नहि हेतौ से। समाचार लगाबै छथिन हमरा घर। कतऽ चलि गेलै बुढ़िया घर छोड़ि के से नहि जान। घरमे ताला मारि दे, खाना पीना के बंद कऽ दे, गायब भऽ जाइ। की भेलौ? कथी लए भन भरै छै? कहाँ भागि जाइ छी घरमे ताला मारि के? ताला मारि कऽ भागि गेलै। तू कहली ना जे माय के खेत ताम है, जो कोदार लाके झुलनी चाची अंगना से। हाँ। आ हम गेलियै ओकरा अंगना तऽ कोदार के तऽ हमरा भाफो नहि ओ बाजऽ देलकै। ओकर पुतोहु नहि छौ ललिया? मौसमतिया? हाँ। हाँ। मौसमतिया ओकरा तेहन मारि मारै छै जे की कहियौ। गाय गोरू के नहि लोक डेंगा दै छै तहिना ओकरा डेंगाबै छलै आ बाप बाप चिचियाइ छलै ओहिठिन। तऽ आब की करतियै, लोकके देखल जेतै से कह, अगल बगल वाला लोकके तऽ हमरे साथे उल्टे लड़लै हन बौआ। ओ तऽ हइए है ओहन हरा शंखनी, देखै छियै ओ अपने मौसमात भेलै आ ओ पुतहुआके मौसमतिये बना देलकै, दुनूके तेहने है कऽ। आ उल्टे हमरा कहै छलै अहाँ डाइन छी, एना छी, ओना छी, की कते झगड़ा केलको से की कहबै। कोदारि कैला देत हमरा लऽ कऽ, अपने कीन लेब एगो। अभियो तऽ कम कम से कम ओकरा सबके अकल खुलेके चाही जे एक तऽ कर्म केलकै तऽ सएह मरि गेलै बुढ़ियाके पहिले। हाँ। आ देखिए दोसर कर्म केलकै तऽ बेटो मरि गेलै आ तैयो ओतने गौरव है कन, ओतने घमंडी है कन। खैर दोसर के चिंता फिक्र नहीं ले, की बुझली? हाँ, ठीक अपन है, काम कहै रख, छै। काम कर, काम से मतलब रख। ला खाना ला। लेकिन तैयो बौआ लोक के भऽ जाइ है कनी, आइ अपने दुनू माय बेटा भऽ जाए तऽ की करबी, दोसर चलते तू मारि खेबे। अभी के दिन समय खराब है, तू जे भी कहे ला तोरे दू चार गो गारि दऽ देतो, बाद दऽ देतो, तोरे मारि बैठतो। तऽ गारि तऽ देबे केलक आ उचित बात कहै के आइ काल्हि दुनिया छै, ई तऽ नहिये छै ककरो, जकरे जहाँ उचित बात कहै छै तकरे उल्टे फंसा दै छै, से तऽ बुझै चल घर छियै। खोल, खाना ला। ठीक छै चल। खेतमे एते कीड़ा लागि गेलै, मैगी केना बनै छै यै? की भेल आ दीदी, कथी लए कानै छथिन? हमर तू ककरा नहि बुझल छै। ओ तऽ बुझलियै जे भगवान हिनकर एहि भारी वयसमे जे डाका देलखिन से ककरो कहै वाला छै? आ ताहि पर से हमर सास दिन रात हमरा संगे जे करैया से की कहू, अपना नसीब पर कनै छी। सुनू ने, नहि कानू, बुझलियै? लेकिन हुनकर सोचैके चाही काकीके जे एक तऽ माने बेटा चलि गेल दुनिया से आ पुतहुओ घरमे यऽ तऽ ओकरे देख कऽ हम आब धैर्य धरै छी। एगो पोता यऽ, आब एते दुख जे पुतहुके देब, काल्हिके दिन घर छोड़ि कऽ चलि जायत, कोनो एहन बात हैत तऽ केकरा धऽ कऽ रहब? कोनो तऽ सहारो नहि छनि हुनकर। आँय, लेकिन की करबै आब, हुनकर ओहने समझ छनि। तऽ आब दुख भगवान अहाँके तऽ देलक, बहुत भारी दुख देलक, लेकिन बर्दाश्त तऽ कऽ कऽ रहैए पड़त। नहि कानू, चुप भऽ जाउ दीदी, चुप भऽ जाउ, नहि कानू, चुप भऽ जाउ दीदी, नहि कानू। एगो बच्चा है, ओकरे धऽ कऽ अहाँ धैर्य बान्हि कऽ रहू। गे दाइ, गे दाइ, कहलियै बर्तन माजि कऽ आबै लए आ तब जे छै से मीटिंग करि रहल छै। हाय, के बोललकनि तोरा जे एतऽ जे मीटिंग करै लए हमरा पुतोह लगे? एना किया बजै छथिन ई काकी? अपना सास पुतोह में होइया तऽ हम जाइ छी बोलबै लए? साउस पुतोहमे झगड़ा सबके होइ छै, हमरो होइ छै, हिनकरो होइ छै, लेना होइ छनि आ टोलो पड़ोसामे होइ छै। हम कहाँ कहै छियै नहि होइ छै हमरा घरमे झगड़ा, लेकिन ई जे अत्याचार करै छथिन हाय, अपना हम पुतोह कथी अत्याचार करै छै? काल्हि खुना साउस जे छै से एते हकाने लोर बेचारी कानै छलै, कहै छलै टटका खाना बना कऽ की कहौ सबटा हमर पुतोह खा लै छै आ बसिया खाना बचल खुचल ऐंठ कूट दै छै, आ से लोग हमरा घरमे मीटिंग करै लए, हमरा पुतोहके चढ़बै लए। हमरा साउससँ सीखू जे हमर साउस बसियो रोटी खा कऽ अपना दुआरि धैने रहै छै, लेकिन अहाँके जब बेटा दुनिया से गुजरि गेल, हाय, आइ एगो पोता बेटा यऽ, सुनू, आइ जे बात जे छै पुतोह से हमरा घरसँ चलि जायत तब केकरा धऽ कऽ अहाँ हाय, रहबै? हमरा हमरा पुतोह के एखन बच्चा कहाँ भेलै हन? बच्चा नहि भेल हे, 6 महीना बियाह के नहि भेलै हन आ बच्चा भेलै। मुँह सम्हार के अहाँ बात करू गो। ज्यादा एलखिन हन के होशियारी बियाल बनै। रहै ये? ओ के दिन जब बियाल रहै? ओ आयल रहै हिजरा पमरिया। तोरे अंगना घर में जिस ओहिना कोन जे छै से के कहि देलकै रहे, कोन निराशी धोछिया कहि देलकै रहे जे ओकरा घर में भेलै हन बच्चा सब, तें एलै रहे पमरिया। तऽ हम की जानै? हम हम की सब जानै कनिया गेलियै? मनिया। ओ तऽ गेल रहियै पर्दा पोस करे लए बसबारी दिसन, तोरही से आ जा, हमरा अंगना से जाओ चुपचाप। मीटिंग केना करे लए एलखिन हन। गई मौगी गई, तू सौंसे गांव के जे छै से बेना बांटने बोलै छै आ सबके बोला बोला के जानबै छै, जमा करै छी। लाउड स्पीकर तोरा आनि दै छियौ आ एहि गल्ला मे कना कऽ आ सौंसे गल्ला मे टांगि कऽ जइहे सौंसे गांव भाषण करै लए, हेला हेला हमर सास झगड़ा करै छै, हेला होला जोने के निराशी के बेटी, निराशी धोछिया। ये काकी कनियो उम्र के लिहाज हाय, करल मुँह करू। मुँह एकदम जे सब कंट्रोल रख। कथी कंट्रोल रखते? ये नीक बात कहै कथी छै, चल, कहने होइ छै की कथी दिन विधवा अपना सास पुतोह भी होइ छै तऽ हिनका हम जाइ छियै। जा पहिले चुपचाप। अहाँ तऽ गाँव के टोला कहि देलहुँ जल्दी बहु जे छै से झोटा पकड़ि कऽ पोटा निकालि देब। हमरा उ पुतौ नहि समझियौ, टकरा देम घी जकाँ। टेंगरा तोरा आगे मौगी तोरा बजलियौ हे? ई मौगी एलै तऽ हमरा जे छै से गारि दऽ कऽ जा रहल छी। हँ, सबसँ तू हमरा गारि अहाँके तऽ फज्जत जेहन सुनेबही। चाल रहत तेहन लोक कहबे करत। छोड़ देथिन। है, हम के छोड़ देबै गे? भाग। ताकि एक समय हिनकरो अयतनि, अखन जवानी तऽ देखबै छथिन आ 5 साल के बाद आ 10 साल के बाद वएह पुतोह के असरा हेतनि आ तखन हाँ, हाँ, हाँ। हेतनि। तू हे जे छै से हमरा एक चूरू पानि दीहे आ तू हे हमरा जे छै से राशि। एते बड़का संपत्ति देलखिन अपना बेटा संपत्ति पुतोह के। है तऽ तोरा कहलियो गे, तोरा कहलियो पंचायती करले हमरा घर के मुखिया बनेला आइलियो ना टोला टपरा फैसला के करेला। टोला टपरा के चुप। रूल खराब गे करथिन मौगी तऽ गे, की कहबे सुनै छी? करबनि। हम नहि बजै छी। बाप, कते मार मारलक बेचारी के। कते मार? की भेलै? कथी के मतलब एते शोर बर भऽ गेल? हाँ, और दू चारि गो आदमी छै तऽ सब या सब हमरा घर में जुट। के नहि तऽ सौंसे गाँव लोक गे धोछिया, हैं? देखी पहिले आब काकी। मौगी सब आबैत आबैत आ मुनसो है छौरा सब आबऽ लगले हमरा घर। ये बौआ, हाँ। की कहू खिस्सा, हम गेलियै पर्दा पोस करे ला ओने बसबारी दिस आ ओने से घिर घुरलियै ना तऽ बेचारी के देखलियै एठन बाटी में पानि लऽ कऽ खूब खोबी खूब भऽ काने बुझलियै। तब एलियै चुप करे ला आ कहलियै जे कथी ला कानै छै, तऽ ना ना कोनो काम अथी यदि कनिया से अपना नसीब पर कानै छी की, तऽ हम चुपचाप कऽ देलियै। ओने से जे अयलै तऽ ई बुढ़िया तखन से हमरा अथी से गारि देलक, हमरा से लड़ैया आ आ पुतहु के कथी मारलक। फुसुर फुसुर करै अरे छै हमरा मौगी? पता है, हमर माइयो एक दिन गेल रहे छोड़बे तऽ हमर माइयो के गारि देलक। आ कथी फुसुर फुसुर कर रहल काकी, एना किया करै छै? अहाँके एको रत्ती लाज शरम नहि लगे है? हाय अरे मंगला। जहने बेटी तेहने पुतहु। हाँ, एक तऽ बुझियौ एकर पति मरि गेलै बेचारी के ऊपर चलि गेलै, अहाँ कम से कम बोल भरोस धऽ के एकरा ओकर रखबै। पति मरि गेलै, उ धछिया तऽ हमरा घर आयल आ 6 महीना ने बियाह के भेलै हमर बेटा, सोन सनक ओहन बाबू हमर चलि गेल भौजी दुनिया नहि से। कानू, चुप भऽ जाउ। कथी ला करै छी? हइये हरा शंखनी हम छै हरा एक करम शंखनी। केलकै तऽ सएह मरि गेलै, एकर बूढ़ काका के खा गेलै, एकर ऊपर से बेटो के खा गेलै, एकरे चक्कर में बेटो मरलै आ बूढ़बो मरि गेलै। अरे ज्यादा जे सपोर्ट लऽ रहल नहि, छी आ नहि। ज्यादा हेमेन कर रहल छी, माया कर रहल छी, तऽ लऽ जो तऽ अपने घर में राखी ग। हम किया लऽ जइयै? आँय, हम किया लऽ जइयै? तऽ लऽ ले, कह ले बड़का दरेक छौ, बड़का छी तऽ कह ले ने बियाह आ रखिए तू बहू बना कऽ घर में जो ने। बहू बना के रखते घर में? हमरा घर नहि के कानू। गेलखिन हन पंचायती करे ले। लेकिन जे कहियो बौआ बहुत अन्याय करै छै। है, दिमाग खराब भऽ गेलै की? बता भऽ गेलियै ना? हम बता के बढ़िया से तोड़ देबै। आइ हम बढ़िया से नहि मारतै। नहीं रहते बांस ने बाते मोस नहि मारतै। एकरा हमें दुनिया से उठा देबै तभी सौंसे गांव के लोग के इकट्ठा करना ये निकल जेतै। अहाँ एना नहि करियौ जे कहि देली हन। केना नहि तऽ हम करबै? 5 गो समाज मिल के सबके अहाँके बान्हि के पिटवा है, कहि देली हन। केकर अहाँ दिन जे छै करबै जे सबके हमरा पिटतै? बेटी पुतोह के करबै तऽ अहाँ पर सब सब अहाँ देखने देखने हम सब जाइ सिखतै। छियै, हम केकरो बेटी पुतोह के जाइ छियै बज्जर खसबै ला, आगि लगबै ला, जे हमरा झगड़ा करतै, हमरा बहिन के पिटतै। ई जे एना चमकै छथिन एना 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 कऽ कऽ, अगर ई हाल हिनकरा बेटी के साथे होइतै ने तब ई की तब की करतै? ए त हम बेटी के जन्म देबे नहि करै छियै जे हमरा बेटी नहि के कहू। हेबे करतै। बड़का जे छै नहि साथी कहू। भेल छै, एकरे जागती है कुकर्मी कल मुही जागती है। नहि छै हमर बेटी, हमर बेटी तऽ केहन छै रानी के रानी आ केहन जे छै से लहलहाय छै सोहाग से छै। रानी है, जहिया जब बेटी पर आँच आयत ना तब तब पता चलत। कथी हेतै हमरा बेटी पर आँच? अपन रे, दुख होए ना तब पता चले तोरा दोसरा के ज्यादा जे दुख। छै से मोह करे जा दू टुकड़ी हो छै फाटि रहल छौ तऽ लऽ जो बियाह कऽ कऽ अपना बहू बना ले। हाँ हाँ, हम लऽ जेबै। जो लऽ जो। जा तक अहाँ से दूर लऽ के आउ। हाँ जो कऽ ले। अभियो इंसानियत जिंदा है दुनिया में। हाँ जो। हम केकरो कष्ट नहीं देखल जाए, हमरा से बर्दाश्त जाय नहीं तऽ भेल तोरा जाए। घर आ तकर अभी बाद बेचारी तोरा के उम्र रे की भेलै है? उमर की भेलै हन? बौआ, ई की करै छी गाँव समाज तब तोरा पता छौ। नहीं भौजी, एहन कोनो बात नहीं। आइ नहीं काल्हि देखियौ कोई भी विधवा औरत होय ओकरो जिंदगी जिए के अधिकार है, हक है। विधवा भऽ गेलै तऽ एहिके मतलब कि ओ बियाह नहीं करतै, ओ अपन जिंदगी नहीं बसा सके? ओकरो हक है, अधिकार है कि ओ अपन खुशी खुशी जिंदगी दोसर बियाह कऽ के जिंदगी अपन काटि सके है, बिता सके है। जो ने भगिए हैं कथी पता चलतौ तोरा जो। सबके अपना अपना नसीब से सब चीज मिलै छै। हाँ। बौआ, अहाँ ई कदम उठा कऽ बहुत नीक काम कैली जे एक बेसहारा के सहारा बनि गेलियै, बुझलियै नहि तऽ बस आइ से बुझियौ ई झंझट झगड़ा सब खत्म। आइ से ई साउस नहीं है, अब हमर में साउस भेल, हम अहाँके पति भेली। आइ से अहाँ मौसमात नहीं, अहाँ सुहागिन छी, सुहागिन। चलू आब लिउ आ राज फैल से करू आ भोर थरिया खेम आ भरि गाँव चिचियेम। बियाह कऽ के गेलै हन आ तब जे छै से बड़का राज करतै। जेनाहि हमर बेटा के खा गेलै तेनाहि तऽ कहूँ ओहि छौड़ो के नहि खा जाय।